सर्दी उकासीमे ई तुलसी पातके काढ़ा बहुत फायदेमन्द होइ छै। तऽ आउ हम कोना बनबै छी से अहाँ सबके बतबै छी। अगर अहूँ सब एना बनबैत हैब तऽ जरूर कमेंट करब। सबसँ पहिले गरम पानि चढ़ा देलियै यऽ, ओकर बाद सबटा ओरियान कऽ लेने छी। तुलसीके पात, आदि छोट छोट टुकड़ा काटि लेने छी, लौंग, मरीच, दालचीनी आओर अजवाइन, जकरा जमैन कहै छी अपना सब, सबटा ओहिमे चूरि कऽ ओहिमे कऽ देबै। खास कऽ कऽ जखन कंठ लागि जाइए आओर खाँसी नहि रुकैत रहैए ताहिमे ई बहुत फायदेमन्द होइ छै। अहाँ अंग्रेजी दबाइ लै छियै ओकर बावजूदो ई लऽ सकै छी, किएकि एहिमे कोनो साइड इफेक्ट नहि छै। ई पूरा घरेलू सब किछु एहिमे देलियै, देख सकै छियै अहाँ सब। जखन पानि आब खौलऽ लगलैए तऽ एहिमे सबटा जे चुरने छलियै सबटा दऽ देलियै हँ। आओर गुड़ एहिमे सेहो देबै हम, मीठ दुआरे, स्वाद दुआरे। ओ कम बेसी अपना हिसाबसँ अहाँ सब जेना जे मीठ लै छी से अहाँ सब दऽ सकै छियै। 5-7 मिनट जखन एकरा खौला देलियै यऽ, खौलेबै तकर बाद एहिमे कऽ हम अहाँके से गुड़ देबै। तऽ आब एहिमे हम गुड़ दऽ दै छियै। गुड़ देलाके बाद 5-7 मिनट फेर एकरा हम खौलेबै। देख सकै छियै अहाँ सब जे गुड़के रंग अपन लाल भऽ गेलैए। आओर ई बनाकऽ अहाँ स्टोर कऽ सकै छी। हमरा घरमे सबके सर्दी यऽ तैं कनि बेसीके बनेलहुँ हँ। आओर ई 2 से 3 दिन तक अहाँ छानिकऽ फ्रिजमे राखि लिअ। बस खाली पेटे एकरा नहि पीबाक छै, एकेटा ध्यान रखबाक छै जे नहि सुबहमे नाश्ता करू ओकर बाद कनि लिअ, आओर साँझोमे अहाँ किछु खेलाके बाद